ससुर छथिन ये बाबू ए हमर कनिया के बाबूजी छथिन ये ये हमर ससुर जी ये कहाँ छथिन ये बाबूजी ए हमर ससुर जी ये कहाँ छथिन ये बुझियौ बुझियौ आय कतऽ घुसि गेलै हमर ससुर से नहि जानि आयल छलै तऽ कमसँ कम जे है खैतै पीतै आ आरामसँ रहतै आ से देखियौ हमरा बाबू संगे कहाँ ने कहाँ घुसि गेलै आ ओतऽ पर हमर बाबू जे तरुआ तरि कऽ रखने है आय हमर ससुर कोनो पता है नहीं है का कोनो पता है नहीं है हम्म? ये ससुर जी छथिन ये ये हमर कनिया के बाबूजी रखै छी की भेला ओ डरमा भैया ओ मंगलुआ केकरा खोजै छौ रे रे हमर ससुर आयल छलै बुझलही हाँ। हैं तक एलै बेटी ओतऽ तऽ खैतै पीतै आ घरे पर न रहितै हाँ। आ से हमरा बाबू संगे जे निकललै जे कोनो थाहे पता नहि देख रहल छै जे कहाँ गेलै से कहाँ नहि से तोर ससुर हो हाँ ओ दूगो बंठा के देखलिए छल जाइत इधर हो रे बंठा तू कथी ला कहै छी ओहिमे हमर एकटा ससुर है आ हमर बाबूजी भेलै ओहिमे ओ दुनू समधि निकललै हन समधी छला तो ओ तो बाबू के हमर बाबू आ हमर ससुर दुनू हाँ इधरे गेला छल इधरे हाँ बुझियौ जाइ बुझियौ छियै इधर कतऽ गेलै ने आँय ओ लहरी वाला खेत नहीं चल गेला हन बाग में ओतऽ जे से हाँ उधरे देखलिए छल जाइत अच्छा ठीक है ठीक है जाइ छियै ठीक है हम देखै छियै का समय हाँ समय एलिए मरदम तारिया मस्त पागल तारी छलै ना हाँ हाँ पाकल जाओ डक्के से बुझा रहल जा अरे तरहा तारी है तरहा बुझलिए कि नहीं तरहा समय ना तब कहल जाय की सब और व्यवस्था कऽ दिए और कुछो के व्यवस्था कऽ दिए व्यवस्था तऽ बहुत चीज छै गुड़ की पीबै हाँ यौ नो मार पहिले ई सधाउ ने सर्वे करते समैध एगो बात पूछू यार पूछू ना पूछू ना की बात पूछे जे बेहचाक पूछू अच्छा गर्लफ्रेंड सब रखने छी कि नहि गर्लफ्रेंड हाँ समझ के केहन बात बाजलहुँ की बताउ अहाँके हाँ अहाँके समधिनी जे इएह सब मरलै तहियासँ तऽ बुझियौ हम बेठुल्ला भऽ गेलहुँ लेकिन एहिमे लेकिन लागल छै जे बात यऽ खोलि के किया ने हम बता दी बताउ ने खोलि के कनि किया चकाइ छी यौ ना देखला जे कोइ कतौ हेबो है से देखै छियै कोई काटो नहीं कोई काटो नहीं देखिए हाँ जे यहाँ से यहाँ के समधिनी मरलै हन हाँ हाँ तऽ यहाँ से तऽ असगरे रहै पड़ै छै से तऽ लेकिन लेकिन इएह लागल छै कि देखियौ इहो उमरमे एगो हम फाटल पुरान अपन व्यवस्था केने छी अरौ समय तहन तऽ मजा तऽ लैत हैब यौ कनि हमरो भेंट करा दिअ ने हमहूँ कनि चुम्मा सब लऽ लेबै की जे देखियौ तारी साथमे पी लै छियै चिकना एके गो बाटीमे खा लै छियै सब भऽ जाइ लेकिन एक साथ नहि रहैके है ओकरा। ए की हेतै समय दे लगबै तऽ की हेतै समय लगबै एगो तऽ चुम्मा लऽ लेबै तऽ मजा आबि जेतै ना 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 जुट्ठा जुट्ठा नहि कऽ सकै छी अहाँ कनि फोन से बजाउ ने कहलहुँ फोन कऽ के हाँ हाँ अच्छा देखियौ अखन ते हम लाइन पर लै छी देखैमे सुन्दर सब यऽ कि नहि ये लाजवाब है लाजवाब है जबान तबान छै ने खूब आहाहाहा। लेकिन अहाँ ओकर भीड़ नहि थमबै ए भीड़ नहि केना थमबै 40 किलो उठा लै छियै हेलो बम्मापुर वाली। हाँ, हम बम्बेपुर वाली बजै छी। कहू ना बहुत पोता बुढ़बा। अच्छा, देखिए, इएह तऽ बेजा बात यऽ। आँय, अरे बुढ़बा नहि कहू। आँय, अखन तो हमर छौड़ा जकाँ, 16 साल के छौड़ा जकाँ छट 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 करैत रहैया। जाओ टुनकी वाला सर दुआ नहि तन बुढ़बा छियै तऽ बुढ़बा नहि कहबै तऽ की जवनका कहबै? एहे, ई सब छोड़ू। खाइल कहलहुँ की की बाजू न। आउ न कनि मिलै लए, एगो हमर कुटुम्ब आयल है, अहाँसँ भेंट करा। तऽ कुटुम आयल तऽ की कुटुमो के खातरदारी कऽ दू की? खातरदारी कहिए देबै, कनि अइयौ, अहाँसँ भेंट करै लए चाहैया। दूर जाओ बोंक पोता बुढ़वा। अब फेर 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 ई बात नहि बाजल करू, ई नहि नीक लागैया हमरा, नहि नीक लागैया। हाँ, कहलो की कुटुम अहाँके जवाने छै कि अही नहीं छै? हम हमर कुटुम्ब तऽ हमरो से बूढ़ है, बुझलहुँ? है, से किया कहै छियै? छियै जवान आ बूढ़ कहै छियै। अहाँ जवान छियै कहाँ, बूढ़ छियै, मोछ पाकि गेल। मोछ पकला से की होइ छै? अहाँके भीड़, अहाँ भीड़ नहि थामि सकै छी ओकर। ए, भीड़ नहि थमबै, एते ताकत राखै छियै यौ भीड़ थमै लए? 80 किलो के है, 80 किलो के अहाँ थमबै? हँ यौ, की बुझै छियै? कहाँ 40 किलो पकड़ै छै। तऽ कहलहुँ कि हरिया वाला खेत में आउ ने बमापुर वाली। कहलो कि अखन नहीं हम आयब। ए, देखी देख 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 देखी, हे ए, आउ न, आउ न। अरे बेइज्जती भऽ जायब हम कुटुम्ब के सामने, ताहि दुआरे कुटुम्ब आब हमरा पूछि देलकै तऽ हम कहि देलियै। आब जुबान फिसल गेलै तऽ भेंट कराइए दियै। आँय। तऽ ठीक है, राखू बहुक पोता बुढ़वा। जा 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 जा। बुढ़बा कखनो नहि कहू, नहि कहू। जखन ते बुढ़बा कहै छी तखन ते हमर करेजा पुक पुक करे लगैया, ताहि दुआरे बुढ़बा नहि कहू। राखै छी, रहरियावला खेतमे आउ, राखै छी। की करत छै? समाज। हँ। जल्दी सन पैक मारू आ जल्दी चलू हमरा साथे। चलू चलू चलू। चलू। गे दाइ, गे दाइ, बुढ़बा कहलकै रहरिये खेत में अहाँ आयब आ एक जुग से हम खोजि रहल छी, कोनो था पता नहीं है बुढ़बा के। हिनियो हिनिये। बैसू ना, बैसू ना, बैसू ना। गे दाइ, गे दाइ, रुकू नहीं हो मैं गई। गे दाइ, गे दाइ। मिले दियौ, मिले दियौ, मिले दियौ। ई कोन दुख छै यौ? ई हमर समैध भेलै, समैध, बुझलियै? हमरा बेटाके ससुर भेलै। तऽ अहाँके कहै के मतलब की है? अहाँके सब सुख दै छी तऽ अहाँके समझ के भी सब सुख दू। देख देख देख, अरे हमर उ कहै के मतलब नहि छै। अरे हमर कथी कहै के समैध मतलब जुबान है? खोलि देलखुन, कहलखिन कनि देखा दिया, तऽ हम कहलियै ठीक है, देखा दै छी। तऽ कोन गलती के लिए कहू ना? गलती कलिए नहीं, अहाँ अपनो गला मिल लिए आ समझ के भी कहलिए गला मिल लिया। समैध। हँ। केहन लागल? एह, बढ़िआँ, एकदम टॉप लागल। जी छथिन ये, देखियौ, हमरा ससुर के कोनो कोनो पता नहीं है। आय, आ घर पर तरुआ सेरा रहलै हन आ हमरा बाबू संगे फिरा रहै। ये बाबू छथिन ये, ये हमरा कनिया के बाबू। देखै छियै कते जंगल झाड़ में खोजि रहल ये हन आ कोनो था पता नहीं देखै छियै का बुढ़बा के। आँय, बेटी कतऽ एलै तऽ खैतै पीतै आराम करतै, आ से देखियौ खाना बाबू संगे निकलै आ कहाँ घुसि गेलै, कोनो था पता नहीं है। मौका चाहिए मिलल, बुनिया झाड़ लेबे दे, झाड़ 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 दे। समझ पूरा बुनिया भुइया पर गेल, लेटा जेतै, लेटा जेतै। तऽ लाउ ने यौ। गमछा, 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 गमछा। झाड़ दे, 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 झाड़ दे। शीशी में करुआ तेल, बुनिया झाड़ ले बेदी, झाड़ दे, झाड़ दे, झाड़ दे, झाड़ दे, झाड़ दे। अरौ तोरी पाई, ई कथी बुढ़वा सब झाड़ि रहल है से नहीं जानि। आँय, सुआइत लोग सब कहै है हैं कि कौन कहता है कि बूढ़े इश्क नहीं करता, वो तो इश्क करते हैं लेकिन उस पर कोई शक नहीं करता। तेँ दुआरे ई दुनू बुढ़वा जे है घर छोड़ि कऽ आ वन में आयल हन। तेँ दुआरे अखने देखाबै छी, अखने देखाबै छी हम। झाड़ दे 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 झाड़ दे। बता भगल हन तू, बता भगल हन। आय एतऽ रोहरिया में जाय रोहरी के फर धेबे धेबे नहि केलकै, आ ई झाड़ रहल हन का, झाड़े दे झाड़े दे झाड़े दे। आय ई कोन छिट्टा बिछा हो, ई कोन छिट्टा बिछा। आ ससुर जी अहाँ केहन छियो, अहाँ केहन छी, अहाँके ई समझिया नहि है। आय आ यहाँ किदन अहाँके एहन छिट्टा बिछा, चालि चलन ठीके नहि। एक तऽ हमर बाबू है छिया तोरा जे हमरा ससुर के बजा के लऽ एल हन। हैं आ ई छिट्टा बिछा तो शोभा दै है, शोभा दै है तो ना कनिको ई उम्र में एहन चालि ढालि ई रोहरी में आके कहतै झाइ दे झाइ दे। आ अहाँके जे बेटी सुनत तऽ की होत, नाक कटत कि नहि कटत अहाँके? हवा जिधर बहै है तिधरे दुनू आदमी बहि जाइ है। रे उमरो पर कम से कम ख्याल करू कि बूढ़ पुरान भेली, आब इज्जतदार लोग भेली, जिम्मेदार व्यक्ति भेली, लोग के समझेबै बुझेबै, आ कि अहीं सब जे खराब करै छियै हैं तऽ धिया पुता पर की असर पड़तै? कहलो कि हम जाइ छी। हे, आ के छी अहाँ? के छी? इएह कहै छी अहाँ, इएह कहै छी का? आइए अहाँ सन सन मौगी जे है सएह के ठकै है आ सएह के झांसा दऽ के दोसरा मर्दबा संगे चलि जाइ है का। हे, जा, जा, जा। अपन घर वाला से मन नहीं पूरा होय हनका, जे बुढ़बा सबके खोजने घुरै है, बुढ़बा सबके। चल सब बेला जिया कहि के। चलू निकलू, चल, है? चल, चल। कहाँ चल मामू? हाँ बौआ। हम जे कहलिए से बात माथा में सेट भेला कि नहीं भेला? आय इएह चल तू कहैत रहब। हाँ ई नहीं कि हम प्रतिष्ठा माटी में मिल जाए। ढोरबा के बाप एहन है। बौआ शायद तोरा नहीं पता है तो जहिया से तोहर my मरलो तहिया से हमरा दिल पर की बीतैया हाँ से हम ही जाने छी। कोई एको बार पूछिए ले आबै छै, दुनू श्याम में से कोई पूछे ले आबै छै से की होया बाबू नहीं होया तोरा। ओ कथी जब हम पुता ई काम कथी कर- पुत्र हो, कथी पुत्र खा पिए के दिक्कत होय? हाँ आयो खेनाइए पिनाइ नहीं है बौआ, औरो चीज है खेनाइ पिनाइ से, खेनाइ पिनाइ के बाद औरो चीज है हाँ, ना। बुढ़ारी में घिवढारी करे के मन करे है, घिवढारी बता कहीं के ओने पानि से नहीं बात होय, ओने पानि से तो कथी बियाह फेर करबा तू एहि उम्र में बियाह करबा? हाँ छी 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 आब की करू बियाह, चल चल सामने चल। वएह छिछा बिछा देख रहल छियै का, अखनो सम्हल जा। हाँ ई शोभा नहि दे तोरा सब पर, बुझियौ तऽ अब के कहतै बूढ़ पुरान के ई बात सब? आँय धिया पुता बदमाश भऽ जाइ है, खराब भऽ जाइ तऽ बड़ बुजुर्ग ओकरा समझेबै बुझेबै, आ तऽ देखियौ बुढ़बे सब बदमाश निकलल जा रहल धीरे धीरे। आँय तऽ धिया पुता केहन होतै यौ?